बकरी खस्सी बेचल जाय। बाप रे बाप, एकरा यहाँ तऽ बकरी बुझाय लगै है। ये कोई छियै ना घरवाली? ये घरवाली। की भेल? कथी लए चिल्लाइ छी? है खस्सी बेचबै। खस्सी अहाँ लै छियै? हाँ, बकरी खस्सी दुनू लै छियै, बेचबै, बिक्री के है। हँ, बेचबै, छै बिक्री के। कोन बेचबै, ई करिकवा की गोरकी? अहाँ कोन लेबै? हम खस्सी लेबै। कन खस्सी लेबै? हाँ, गोरकी। एकर दाम कते है? इधर आरिया है कि बदिया है? हाँ? यही। हाँ। ई बदिया है। बदिया है। है ई आरिया लगै है, आर बड़का टाइगर लगै है, देखिए। तऽ सुनू ने, हम तऽ घर में रहै छियै ने, हमर सास सब करै छथिन, बुझलियै? ताहि दुआरे हम नहि बुझने छलियै, ताहि दुआरे फोन केलहुँ। कते एकर दाम लेबै? एकर दाम लेबै हम 5000। है 5000 के देखियौ तऽ 3-4 किलो मीट होतै मे, आ कहाँ से दे 5000 रुपैआ? हमर बुढ़िया तऽ हमरा बोलबो करतै, बुझलियै? 2000 रुपैआ दे, बेचे के है तऽ बेच लिअ। 2000 देबै? हाँ, ज्यादे में मांस नहीं है। अरे, 1000 बढ़ा दियौ ने, 3000 दऽ दियौ ना, ओते नहीं देब, हमरा घाटा लागि जेतै। अरे सुनू ना, बुढ़िया बोलते 1000 चोरा के राखि लेती है आ 2000 बुढ़िया के दऽ देती है। नहीं देब। देखियौ, ई कनि अथी रहिते तऽ एगो बात, एकर दाढ़ियो निकलि गेल है, तैं एकर रेट कम भऽ गेल। देखियौ, दाढ़ी एकर बढ़ि गेल है। अरे, तऽ 500 रुपैआ ज्यादा दियौ ने। नहीं, 2000 देब, कहबै तऽ चरवाही बढ़ा देब 50 रुपैआ। छुआ छी कला हमरा बकरी के, हम बकरी एते अरे। दुलारू है, देखी तऽ। छुबै नहि तऽ केना काम चलतै? देखबै क्या किलो गोश हेतै नहि हेतै, तकर बाद ने। एकरा पोसने छियै बड़ा, आ एकरा छुआ छापै है, देखी तऽ। है के ओना केला करै छै? देखियौ, क्या गो रुपया दऽ दू, जल्दी बाजू ना। अहाँ 2000 से ज्यादा नहि देबै तऽ केना भिड़ पड़ै छै, देखी तऽ। छोड़, छोड़ ना, छोड़ ना। कथी छोड़ो? छोड़ो ना, हमरा पाइ देली नहि, एना केला करै छियै यौ? पाइ दै छी ने अहाँके। तऽ 2000 देबै? हाँ, 2000, 50 रुपया तऽ चरवाही अभी दऽ देब। हमर है ना, नहि देली हन पाइ ना हमरा। पाइ दै छी ने। हैं? फाइनल भऽ गेलै। आय फाइनल पाँच भऽ 200 गेलै। रुपैआ ज्यादा दिअ ना। नहीं तऽ कहते नहीं, हमर दुलरुआ बकरी है, लक्ष्मीनिया बकरी है, लक्ष्मी के केना ई करे है, हैं? लिअ, लिअ, अहाँ पाइ रखू। देखी तऽ केना लऽ जाइ है एकरा। छोड़ू। बाप रे बाप, कते कठिन से एकरा हम पोसने छली हैं, आ केना लऽ कऽ चलि जाइ है यौ। जाइ। यौ, नहि लऽ जाउ हमरा बकरी के, देखी तऽ केना आँय, हम पोसलहुँ। पाइ देलियन कि फ्री पाइ मे लऽ जाइ देलियन, छी? पाइ आँय? नहि लऽ जाउ बुढ़िया, माया तऽ हमरा लगै जाइत है। उतारि देत। अभी खै, ठीक है, अहाँके पाइ दऽ देली ना? हाँ, पाइ हमरा दऽ देली। तऽ जाउ। हाँ, जाउ भने जाउ। एकरा पोसैत पालैत देखै छियै, नेरी डेली पूरा हेग मुँह दै छलै, बाहरे सोहरे हमरा पतन पड़ै छलै। लऽ जाउ, जान पर के हमरा भऽ गेल। बुढ़िया देखै छै, तीनटा पाँच चारिटा पोस लेने छै, हमरा जान पर के धोते। जाउ, जाउ, जल्दी जाउ। ठीक है, हम जाइ छी। हाँ, जाउ। फेर अगर बियात खसी अहाँके बकरी हाँ। तऽ हमरा फोन कऽ देब, नंबर हमर नोट कर लिअ। अच्छा, ठीक छै। हम इलाका के व्यापारी छियै खस्सी बकरी हाँ, के। तऽ नंबर कहियौ ने, हम याद भऽ जेतै हमरा। लिअ ने, 95 96 95 96 75 76 78। अच्छा, ठीक छै, जाउ। नोट कर लिअ, चल। भने हमरा जान पर के जपा ले, मरि जाइ छी। आ ई बुढ़िया उम्हर उम्हर के करैत रहै खाली, आ ई बकरी के, एकरा सबके, सबके ध्याने नहि रहै छै। देखी तऽ, आब कटा तीनटा, दूटा हैया छै, दूटा रहलै हन। भने चलि गेलै, नीक भेलै। जाउ, हम जाइ। एकटा नहि, आब जाइ छियै, बकरी सब छै। चल ना, उधर कहाँ भागल? चल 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 चल। ई तऽ हमर लगै छै सोनुआ नहि जा, ई तऽ हमर बकरी छियै, तऽ ई कतऽ अहाँ लऽ गेल है छियै? अहाँके बकरी कहाँ से अली? हमर बकरी भेलै। है, चल। अहाँके बकरी कतऽ से? ई तऽ हमर सोनुआ छियै। सोनुआ है या मनुआ, ओ सब हम नहि जानै छियै। पाइ देलियै हन, पाइ पर खरीद के लऽ जाइ छै, कोनो खपटा नहि देलियै। छोड़ू ने एकरा। पाइ देलियै हन? ई की बाजै छियै अहाँ यौ? है, खरीद लेलियै। है, सुनू, खरीद लेलियै? हम जे छै से रहबे नहि करियै अंगना मे, आब ककरा से खरीद लेलियै अहाँ यौ? जेकरा से खरीद लेलियै, एगो मौगी छलै दाँत वाली, तकरे से खरीद लेलियै। छोड़ू। छोड़ ना। मौगी के एते मजाल जे हमरा परोछ मे खसी बेच देलकै, आँय, हमरा सनुआ के बेच देलकै यौ? छोड़ू पहिले। है, पैसा देलियै हन, पैसा। पैसा बेसी कहै छी। अहाँ पहिले अपना घर में जाके पूछू गन, हम खरीद लेलियै, पाइ देलियै कि गार्जियन कथी देलियै? हम आ बेचे वाली हमर पुतहु। तऽ अहाँ अपना पुतहु से जाबे फरिछाबो ना, हमरा से कथी लड़ै छी? छोड़ ना। पहिले चलू हमरा वापस, वापस वहाँ चलू। हम वापस मौगिया कहाँ के हम 13 नतीजा हम हमरा लगा लेट दै छी। भऽ रहल है, फेर अहाँ हमर खस्सी लेबै तऽ दुगुना पैसा काज हम लऽ लेब। दुगना अहाँके केना भेलै यौ? इएह सब अहाँ करै छियै जे बेटी पुतहु सब ठकने बुलै छियै, नहि रहै छै गार्जियन। अरे, बेटी सासुमे। पुतहु बच्चा है कि दूध पिए है, जाने नहीं है उ की? केना जानै छै जे सास में जकरा अंगना में नहि रहै छै, घर दुआर में गार्जियन, तऽ अहाँ जाकऽ चुपे चाप लऽ आबै छियै खरीद कऽ। से नहि करै छियै, तऽ छोड़ ना। खरीदलियै हन कि मंगनी उठा कऽ लेलियै हन? कते में लेलियै यौ? कते में लेलियै हन 2050 रुपया गे मैं गे मैं आइयो एको तऽ लाज शरम होइए 2000 के छै 6000 के हमर संपत्ति छै 6000 के पैसा है कन छोड़ छोड़ नहीं अहाँके एको रत्ती ज्ञान नहि यऽ 6000 के संपत्ति 2000 में लै छियै आँय अरे छोड़ ना खरीद अच्छा, लेलियै अच्छा, ज्यादा अथी नहीं करू लुरमा बेच कऽ चूरमा खरीद चलू पहिले चलू चलू पहिले चलू एना हुआ नहि जा सकै चलू देखियो तऽ ये मगिया तू आय तऽ ये नहि आय आइए हम तेरह नतीजा भी लगा दै छी चलिए घर से निकल आगे घोघ वाली तोरा एको रत्ती ज्ञान छौ जे हम नहि रही अंगना में तू हमरा सोनुआ के बेच देली लाज लिहाज होइ छौ करती तऽ की करियै ई चलि जाइ छथिन बाहर आ हमरा ई सबटा ई मेरी छड़ी के राखि दै छथिन तीन तीन टा बकरी है हम ओकरा दियौ कि ओकरा हम कथी करू करे तंग भऽ जाइ छी आहा आई घोघ वाली के देखो आँय जे हमरा पानि पीबै से आगे अहाँ सास पुतहु मछली में दुनू लड़ू। थारी मचरा होइ छै हमरा जाय दिया हमरा लेट अहाँके भऽ किया रहल जा देबिया इहाँ अहाँ सोचै छियै जे ओने सास पुतोह में ओलहट जाय आ हम लऽ कऽ चलि जाय मौका के है, तऽ हमरा लेट भेल, पाइ दे। आइ जे छै से बहुत नाजायज बात भऽ जायत पहिले सुनू एतऽ हम केना कऽ अहाँके जाय देब है, आइ हम जाइ छी हम गाँव वाला के हल्ला करै छी आइये मरब मैं अहाँके कऽ लुंगी देब हमर खुलि जायत छोड़ ना हम बहुत चलि गेलियै चलि गेलियै मुने चलि गेलियै हम तऽ एते रहियै रे जाइ छलियै फसल वाला घास मे आ देखी तऽ हमर मनुआ छै आ ई सनुआ के केना तू बेच देली लाज लिहाज नहि भेलो गे आँय? तऽ की करियै बेच नहि दियै अपना हमरा जान पर कऽ धो जाइ नहीं, हमरा छोड़। देख देख एक बार देख केना तू बेच देली केना बेच देली केना सुन पहिले केना तू बेच देली दुनू सास पुतहु तू लड़त तब तक हम खस्सी लऽ कऽ जाइ छी आइ हम हुआ नहि जा सकै छी हम नहि जा सकै छी अहाँके दिमाग खराब भऽ गेलै हँ खस्सी भऽ गेलै 6000 के सम्पत्ति हमर 2000 मे बिकै छै जल्दी पाइ दे बाप रे बाप हे भगवान हँ ले अपन पैसा हँ छोड़ हमर संग केहन केहन आदमी से पाला पड़ि जाए टोला मोहल्ला में एहन मौगी कतौ नहि हम कान देखने खोल के पहिले सुन ले हम नहीं रही अंगना घर में तो तू आबि नहीं सकै छो जा जल्दी है हमर बिजनेस है तऽ हम बिजनेस के रोकि देब हमर हैं जब हम देखियो जे हम रहबै अंगना में तभी अइहो अहाँ बड़का की समझ छियै की तब की हैं? तोरा बुझा दै छौ हैं? जा जल्दी भाग जल्दी एतऽ सँ तऽ एहन करम केला तऽ श्याम मरि गेलो बात करै छै की की करहो की करहो की बजल की करहो छोड़ले भाग एतऽ सँ। बगर खसुआ कटिया बुरी बछड़ा खौती वाला पाला पड़ि जाए ये मौगी तोरा एक पड़ती तोरा ज्ञान भेलो लाज लिहाज भेलो माय हम की करिए हमरा जान पर कहीं धो दै छथिन तऽ हम बाप के भिखमंगा छौ एगो फुटल थारी नहि देलको आ तब एतऽ आबि गेल जे महारानी बनले हन आ घर के गार्जियन तू बनि गेल हन गे हम नहिरा में ई सब बकरी छलियै आँखि से किछु देख नहि उठै छलियै हिनका घर में जे दिन से एलै ताहि दिन से हमरा ई बकरी के कहै छै पानि पिया। बाप रे बाप कते गो हमरा अथी भऽ गेलै कते गो जब्बर भऽ गेलै देख लेलियै अहाँ सब अहाँ सब कथी टुकुर टुकुर तकै छियै हमरा घरमे जे लीला होइ छै से अहाँ सबके नीक लगैया अहाँ घरमे जे होइया तऽ हमसब जाइ छी कहै लए देखियौ आइ काल्हिके बेटी पुतहु साउस माँके एक बेर पुछबे नहि करै छै आ घरके गार्जियन भऽ गेलै लेकिन जे हमरा घरमे गलती भेलै हन से अहाँ सब नहि करब हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी अगर चहटगर वीडियो देखबाके हैत तऽ शुभम मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब सब्सक्राइब करब लाइक करब आओर कमेंट सेहो करब आओर हँ बेल आइकन दबाना नहि भूलब आ शुभम मिश्रा कऽके हमर पेज चलै छै फेसबुक पे अगर अहाँ सब छी फेसबुक पर तऽ जरूर कॉन्टैक्ट करब।